कुशेश्वर घाट रविंद्र बाबू, ये भोला बाबा के पुजारी हैं, उनकी ओर से 101 रुपए की पुरस्कार आए हैं। ब्रजेश यादव टीकारामपुर भीम पहलवान टोला मुंगेर श्रद्धालु की ओर से 51 रुपए की पुरस्कार आए हैं। ये रामाकांत यादव जी चौराही प्रखंड के निवासी ही श्रद्धालु की ओर से 105 रुपए की पुरस्कार आए हैं। भगवान सभी श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करे। ध्यान दे, महिनाथ बाबा कल के कारू के पूजा करना छोड़ दे, लक्षण कुछो नहीं बोल ले, यानी पूजा छोड़बो कि नहीं छोड़बो। महिनाथ बाबा चल ले, लेकिन महिनाथ बाबा के बात के प्रभाव लक्षण के नहीं पड़ल। कहबै किया? भक्त के हृदय होइ छै निश्चल निःप्रपंच। लक्षण के मन में तनियो गो छल नहीं रहे। कारू बाबा जे कह के गेले रे मरलो में पूजा करबी तो भाई बन के रहबो, वही बात के याद छै लक्षण। लक्षण कारू बाबा के पूजा नहीं छोड़लकै। सौरभ कुमार के ओर से शानदार 51 रुपए की पुरस्कार आए हैं। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। लक्षण जे कारू बाबा के पूजा नहीं छोड़लकै, महिनाथ बाबा मन में सोचलकै आब जे लक्षण के हम एक चाट मारबै क्रोध बस या दूगो कठोर वचन कह देबै, लोग हमरा कलंक देते महापुरा के। किया? चार भाई माय के कोई से जन्म लेलिए, दू भाई मर गए, कारू साहबी दुए भाई जिंदा छिए, बड़ हम छिए, छोट लक्षण छै। ओहो दूगो भाई जे मरले ओकरो पुत्र पुत्री नहीं भेले, ओकरो हिस्सा धन संपत्ति हमरे दोनों के हेतै। तो लक्षण के जब मारबै दामस देबै, लोग कहते कि महिनाथ पंडित धन संपत्ति के कारण लक्षण के उल्लू चुल्लू करे छै, लक्षणों मर जा आ सब संपत्ति हमर भए जात, लोग कलंक देते। एहि कारण लक्षण के नहीं एक चाट मारबै नहीं दामस देबै। सबसे बड़ो समाज होइ छै महपुरा के मरर मंजन प्रमुख लोग के बोला ले छियै आ कहबै लक्षण के बुझा दियो समझा दियो जे कारू के पूजा नहीं करे, नहीं कारू के नाम ले, नहीं कारू के चर्चा करे। महिनाथ बाबा पूरे गांव के मरर मंजन प्रमुख लोग के बोला के यहाँ लाठा बथान पर सभा लगा दे। वही सभा के बीच में महिनाथ बाबा से समाज के लोग कल के पंडित जी कौन कारण बोले लिए ये समाज के? महिनाथ बाबा सभा में कर जोड़ के खड़ा भए गेल जे कारू मर गए, सब समाज मिलके कारू के सरहा घाट पर जला के धुआं आसमान उड़ेलिए, दाह संस्कार भए गेलै, लक्षण आगि देलकै कारू के मुंह में। 4 दिन कारू के मरल भेलै, चौथे दिन से लक्षणा कारू के पूजा करे छै, नाम जपै छै, जहां बैसै छै कारुए के चर्चा पागल के तरह करैत रहै छै। जय कारण विद्वान के सभा में जो हम बैसै छियै, विद्वान लोग हमरा कलंक लगबै छै जे जे वंश में काशी के पढ़ल पंडित ज्योतिष विद्वान आचार्य, ओहि वंश में भूत के पूजा हेतै। यहाँ सब तनी लक्षण के बोला के ओकरा समझा दियो बुझा दियो जे कारू के पूजा नहीं कर। समाज के मरार मंजन प्रमुख लोग, ये साहेब यादव हैं, थाना बिहपुर जिला भागलपुर। साहेब बाबू की ओर से शानदार 51 रुपए की आशीर्वाद हमारे मंडली के लिए आए हैं। साहेब बाबू के चरण कमलों में कोटि कोटि नमन। कामना करता हूं भगवान इनके परिवार में सुख और समृद्धि दे। महापुरा के मरर मंजन प्रमुख लोग लक्षण के बोलबा ललके, बगल में बैसा ललके, लक्षण के समझावे। ये बहादुर बाबू हैं, मुंगेर जिला। बहादुर बाबू की ओर से शानदार 51 रुपए की पुरस्कार आए हैं। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। श्रोता बाबू सज्जन बरे महापुरा के मरण मंजन प्रमुख लोग लक्षण के बोला के बैसा लेल के लक्षण के समझाबे। लक्षण, तोरे वंश में ने तोहर बड़ भाई काशी में पढ़ के पंडित बनल ये। हाँ। तोरा भाई के बात के सब माने छ ने? मानै छ। तू किया न माने छो? बात के मानो आ कारू के पूजा करना छोड़ दे आ नाम लेना भूल जा। समाज के लोग जे लक्षण के समझावे तो ओने से महिनाथ बाबा बगल से खड़ा भा के दबाव दे। समाज बाबा, ठीक से दुश्मन के समझा दियो, हम समझेलिए, हमर बात ई दुश्मन नहीं मानलकै ये, तब समाज के बोले लो ये ई हमरा परेशान कइने छै। समाज के व्यवहार देख के अबर का भाई महिनाथ पंडित के भाव के देखा कारू बाबा के ई बात बर्दाश्त नहीं गेलैया। श्रोता बंधु, 6 महीना कारू बाबा के मरल भेलैया। समाज के लोग जे लक्षण के समझावे रहे, समाज के लोग के व्यवहार देख के, बड़का भाई महिनाथ पंडित के भाव देख के आइ कारू बाबा के ई बात बर्दाश्त नहीं गेले। लक्षण जे ओहि सभा में बैसल रहे, संत बाबा कारू लक्षण के अंग में समा गेल। लक्षण के अंग में समा के लक्षण के द्वारा खड़ा भए गेलै सभा में आ दोनों हाथ से ताली बजावे लागले, शिवदानी के दोहाई दिए लागले, हर हर महादेव। संत बाबा कारू मरे के बाद प्रथम बार वही सभा के बीच में आत्माया के हो बैरागी मां या के लीला रचल कई हो कारू बाबा। बाबा भाके जय हो जय हो। जय हो जय हो जय हो। चले पुरस्कार की ओर। आप हैं बेचन व्यंजन रोहियार के निवासी हैं। बेचन बाबू की ओर से शानदार 101 रुपए की पुरस्कार आए हैं। उमेश यादव माली खगड़िया, उमेश बाबू की ओर से 51 रुपए की पुरस्कार आए हैं। रतिलाल भगता बाबा माली खगड़िया, कारू बाबा के पुजारी हैं रतिलाल भगत बाबू की ओर से हमारे मंडली के लिए आशीर्वाद स्वरूप 51 रुपए की आशीर्वाद आए हैं। और भोला प्रसाद यादव मुखिया जी नवादा जिला भागलपुर, उनके पोता हैं लव और कुश कुमार। भोला बाबू के पोता लव और कुश कुमार के ओर से शानदार 201 रुपए की पुरस्कार आए हैं। बच्चे को हमारे मंडली की ओर से शुभ आशीर्वाद। और आप हैं प्रमोद यादव, स्थानीय निवासी, बरेटा के निवासी हैं। प्रमोद यादव स्थानीय निवासी, इसी बरेटा के निवासी हैं। श्रद्धालु की ओर से शानदार 101 रुपए की पुरस्कार आए हैं। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। धनंजय कुमार की ओर से 51 रुपए की पुरस्कार आए हैं। अशोक यादव बरहरा, दिनेश यादव बरहरा सहरसा, 101 रुपए की पुरस्कार आए हैं। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। श्रोता बंधु, कारू बाबा माया का विस्तार क्या दिल के लक्षण में अंग, लक्षण के अंग में समय के ताली बजावे लागल। समाज के मरर मंजन प्रमुख लोग ये महापुरा के रहे। आप हैं सुशील यादव उसरी के निवासी हैं। श्रद्धालु की ओर से 101 रुपए की पुरस्कार आए हैं। देख लिए कते जोर से हाक दिल के। ये हमरा सासुर के लोग छिए, केत बड़ा दावी से जी। उपेंद्र रजक जी बिजवार के निवासी हैं। श्रद्धालु की ओर से 101 रुपए की पुरस्कार आए हैं। भगवान श्रद्धालु को मन की मनोकामना को पूर्ण करे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। जय हो। आप हैं राज कृपाल यादव जी दरभंगा जिला के निवासी हैं। श्रद्धालु की ओर से शानदार 101 रुपए की पुरस्कार आए हैं। भगवान श्रद्धालु के मन की मनोकामना को पूर्ण करें। आओ ये भगती ये भाजन के, यो सुन भैया यो भगती भजन के, आहे भैया बहिन सब भगती भजन के। रसीला बाछी संत बाबा संत कारू बाबा, आछिए कलयुग के ये। भागा भगवान भगवान। पुरस्कार की ओर अजीत कुमार, स्थानीय निवासी महपुरा के निवासी हैं। अजीत कुमार जी की ओर से शानदार 51 रुपए की पुरस्कार आए हैं। प्रिंस कुमार की ओर से भी 51 रुपए की पुरस्कार आए हैं। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करें। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु के समस्त परिवार की जय हो। रहबे ना किया वो तो जान लिए यहाँ का भैंस बहुत ज्यादा है जी, तब माफ के नहीं जेबे। आप हैं शंकर यादव बिसुनिया के निवासी हैं। श्रद्धालु की ओर से शानदार 101 रुपए की पुरस्कार आए हैं। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करें। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। श्रोता बंधु ध्यान दे, समाज के लोग जे लक्षण के कहलके तो कारू बाबा लक्षण के अंग में समय के ताली बजा दल के शिवदानी के दोहाई दे दल। समाज के लोग मन में सोचे ठीके लक्षण है, खिरहरी वंश में महामूर्ख जन्म गए, कुकाठ जन्म गए। देखा तो महीना पंडित समाज के बोलल के जे लक्षण के बुझा दह समझा दह, आ ई दुश्मन ये राम गुलाम महंत जी हैं टीकारामपुर जगदीश मंडल टोला की ओर से 101 रुपए की पुरस्कार आए हैं। और आप हैं ददन यादव मैंजन जी परताहा बकुनिया पंचायत वार्ड नंबर 12 नवहट्टा सहरसा 51 रुपए की पुरस्कार आए हैं। भगवान सभी श्रद्धालु के मनोकामना को पूर्ण करे। समाज के लोग कहे महीना पंडित समाज के बोले के लक्षण के समझा दो, ये दुश्मन हाथ से ताली बजबे छै, शिवदानी के दोहाई दे छै, अपना के कारू बुझे छै। महिनाथ बाबा समाज के बात जे सुनलकै ने आ लक्षण के व्यवहार जे देखलकै ने, महिनाथ पर बाबा के बर्दाश्त नहीं गेलै। महिनाथ बाबा सभा में खड़ा भए गेलै, दोनों कर जोड़ लेके समाज बाबा अब हमरा गलती नहीं बनेबै, हमरा कलंक नहीं देबै। जब ई दुश्मन के हम समझलिए हमर बात नहीं मानलकै, सब समाज के बोले लो दुश्मन के समझावे, समाज के बात भी नहीं मानले, हाथ से ताली बजा दिल के शिवदानी के दोहाई दे दिल। आब ई हमर भाई न, ई हमर दुश्मन।